लालूओ यादव बड जे छै से वादा केलखिन, तिनके बेटा छथिन तेजस्वी यादव ने। लेकिन क्राइम तऽ एखनो जे छै से भऽ रहल छै। पटनामे जेना हॉस्पिटलके अंदर घुसि कऽ गोली मारि देल गेलै, क्राइम तऽ एहू प्रकारके आइ तक इतिहासमे एहन नहि भेल रहै। परसेंटेज ऑफ क्राइम जे छै से देखियौ ने। तेजस्वी बाबू जे कहै छथिन जे घर घर नौकरी, ओते पाइ अनथिन कतऽ? बजट छनि ओतेक हुनकर? नहि छनि। आ एहिसँ पहिलैयो लोकोसभामे कहै छलखिन खटाखट खटाखट खटाखट, तऽ खटाखट भऽ गेलनि। तहिना इहो बेर सएह रहतनि, किछो नहि हेतै। हँ, 3 लाख किछु करोड़के बजट छै बिहारके, आ ई हिनकर जे छनि से घर घर नौकरीमे 9 लाख करोड़सँ ऊपरके बजट छै, ओ कतऽसँ अनथिन? वा नहि तऽ समाजमे जे गणमान्य व्यक्ति छथि से एकटा कमिटी गठित करथि आ ओहिठाम जे छै से इसकुल पर जाकऽ एक एकटा मेम्बरके जाकऽ ओहिमे जे छै साप्ताहिक जे छै से विजिट हेबाक चाही। मनीगाछी हेडक्वार्टर रहैत तऽ हमरा सबके कोनो तरहक ओहि तरहक सुविधा नहि। मिथिला हाई स्कूल बलौरके नाम जनैत हेबै? हँ, जनै छियै। आइ अहाँ ओतुका बच्चा सब पूछि लेबै, एक एकटा विजिट करब कहियो स्कूल, अहाँके हम निवेदन करै छी अहाँ एक बेर विजिट करब जे ओतुका व्यवस्था की छै। विधायक जी एक बेर जाकऽ ओतुका हाल चाल नहि लै छथिन बच्चा सब, हुनका सबके जे शौचालय लए जाय पड़ै छै ने सरकार, ओ शौचालयके व्यवस्था तक नहि छै। जर्जर स्थितिमे शौचालय छै एकदम अहाँके, ओहिमे ताला लटकल रहै छै। एनडीए के सरकार ताई छै, पब्लिक मोन बना चुकल छै जे ओ कतौ एनी से ओनी देबै वोट बटा जेतै, तैं हमसब एनडीए के सरकार बनायब, नीतीश बाबू के फेर से मुख्यमंत्री बनायब। एनआईए हुनका पर किया नहि जाइ छनि? आइ से बेसी संपत्ति हुनका केना भऽ गेलनि? अहीं सबके जे छै से बिरादरी के लोक कहियन जे वक्फ बोर्ड संशोधन के मामला पर मे जे छै से खिलाफ खिलाफो रहै छै। 10 गो में 5 गो होता है खराब, उसको हम समझाएंगे, उसको अच्छा से करेंगे, उसको अपने रास्ता पे लाएंगे, समझे? नमस्कार, स्वागत कर रहल छी जागो मैथिल में। हम शिवम कुमार चौधरी विभिन्न जगह जाकर लगातार अहाँ सबके विधानसभा के लेल लोक सब संगे बातचीत कऽ के सबटा रिपोर्ट अहाँ सबके देखा रहल छी। आइ पहुँचल छी हम सब दरभंगा ग्रामीण विधानसभा क्षेत्र के मनीगाछी प्रखंड अंतर्गत राजे गुमती लग में राजे गाम छियै और बगल में ट्रेन जा रहल छै, ओ आवाज अहाँके ओहिना सुनाइत हैत। हम सहयोगी के कहबनि एक बेर कैमरा अहाँके घुमा के देखा देता। और एहिठमा हमरा पाछू देखियौ बहुत बहुत आदमी सब छथि, हिनका सब संग बातचीत करबाक लेल आयल छी। भैया की नाम भऽ गेल अहाँके? रमेश कुमार ठाकुर। की केना देखै छियै एहिबेर विधानसभा में? एहिबेर चूँकि आब तऽ आंगुर पर में दिन बचल छै और अहाँ सबके जे वर्तमान विधायक जी छथि से लगातार 6 बेर से विधायक छथि, अर्थात एहिबेर हम तऽ 30 साल से। चाहै छियै, एहिसँ बेसी की चाहबै? बड्ड काम केलखिन, आब एहिबेर दोसर गोराके देखै छियै जे दोसर बदलाव चाहै छी। हँ, चाहै छियै, सरकार वएह चाही, नीतीश जी। ई पिछला 30 साल के जे विधायक जी के कार्यकाल रहलनि, एकरा केना अहाँ सब देखै छियै? की सब काज भेलै? बाप रे बाप, तते विकास केलखिन की कहौं जे रोड सब उखड़ि गेलै, तेहन बना कऽ जाइ छथिन। आधा बाबा स्थान तक बनेलखिन, आधा छोड़ि देलखिन, जे हमरा सबके पानि महल के बाबा स्थान लगमे जाय पड़ै छै, आबऽ पड़ै छै, आओर की कहब। तैं जे छै से तीर छाप के झंडा हाथ में उठा लेलियै। उठा लेलियै हँ, नीतीश कुमार जिंदाबाद। की नाम यऽ भैया? रोहित कुमार मंडल हमर नाम भेल। की अहाँ सब की देखै छियै एहि बेर चुनाव में? यो हम एकेटा बात कहब जे ईश्वर के दया छै जे एहि विधानसभा पर में ईश्वर मंडल के देल गेलै हन। ओ जमीन से जुड़ल नेता छै और हमेशा पब्लिक के वो सेवा में तत्पर रहलै हमेशा। ओ मधुबनी के जे छै से प्रभारी बनायल गेलै, ओकर बाद अहाँके जिला अध्यक्ष बनायल गेलखिन आ एकर बाद जे छै से टिकट देल गेलनि हन और ओ बहुत मेहनत करैवला छथि और दरभंगा ग्रामीण को ओ सुधारि देथिन, ई हमरा सबके आत्मविश्वास अछि। बतौर मुख्यमंत्री चूँकि माननीय लालू जी के जे कार्यकाल रहलनि ओ एकटा प्रसिद्ध भऽ गेलै जंगल राज के नामसँ, और नीतीश बाबू के जे कार्यकाल रहलै ओ सुशासन बाबू के नामसँ प्रसिद्ध भऽ गेलै। एकरा केना देखै छियै अहाँ सब दुनू कार्यकाल के? देखू, जब लालू जी के राज रहनि तऽ अहाँ सब अपने अपना नजर से देखियौ जे एकोटा रोड नहि, रोड बने नहि किछु बने, एक खाली लूट हत्या फिरौती एहिके सिवा किछु छलैहे नहि। बिहार जाहि परिस्थितिमे नीतीश बाबूके देल गेल रहनि ओहि परिस्थितिमे बिहार बहुत गड्ढामे छलै, ओकरा सुदृढ़ हिसाबसँ सुधारैत सुधारैत एतऽ तक अनलथि हन। अखन हमरा सबके एन डी ए के सरकार आओर नीतीश कुमारके सरकारके अखन जरूरी अछि, तैँ हमसब नीतीश कुमारके सपोर्टमे रहब। अच्छा, एखन एकटा चीज आओर देख रहल छियै जे जनसुराज एकटा जे छै से तेसर मोर्चा खोलने छथि, पलायनके लऽ कऽ विशेष ओ जोर दऽ रहलखिन यऽ जे बिहारसँ जे आदमी बाहर जा रहल छै कमाइके लेल, तऽ ताहि परमे जोर दऽ रहल, ओकरा केना अहाँ सब देख रहल छियै एहि बेर? देखियौ, जन स्वराज जे छथिन, एहिसँ पहिने अहाँके नीतीश कुमारके सङ्गे ओ प्रचारमे पीछे पीछे रहै छलखिन। नीतीश बाबूके सङ्गे सङ्गे प्रचारमे पीछे पीछे रहै छलखिन। ओ अपना पावर, ओ अपन मेहनत कऽ रहल छथि, परन्तु हुनका अहाँके एन डी ए के सरकार ताइ छै। पब्लिक मोन बना चुकल छै जे ओ कतहु एनीसँ ओनी देबै, वोट बटा जेतै। तैँ हमसभ एन डी ए के सरकार बनायब, नीतीश बाबूके फेरसँ मुख्यमंत्री बनायब। की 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 नाम भऽ गेल भैया अहाँके? हमर नाम पंकज कुमार झा भेल। की केना देखै छियै एहि बेर विधानसभा चुनावमे? आब तऽ आंगुर पर मे दिन गिनल बचल यऽ। अहाँ सबके वर्तमान विधायक जी जे 30 सालसँ, 3 दशकसँ विधायक जी छथिन, हुनकर कार्यकालके केना अहाँ सब देखै छियै? हुनका इम्हरके लोकसँ, राजेके लोकसँ, राजे मुख्यालय छै, हुनका ओहिसँ कोनो मतलब नहि छै। हुनका एम वाई समीकरणसँ चलैके छै। ठीक है, एम वाई समीकरणसँ ओ चलैत रहत। एहिबेर जतेक भी छै जनता, से सीधा हुनका एंटी भऽ गेल छै, सीधा हुनकर एंटी भऽ गेल छै। कोनो एम वाई समीकरण, मोहम्मडन भी हमरा सङ्गे छै आ यादव भी हमरा सङ्गे छै। सीधा सीधा विरोध छै, सीधा विरोध। एंटी होइके कारण की? ओ हुनका खाली शिवा कंस्ट्रक्शन हुनकर छनि, शिवा मैरेज हॉल के की नाम छनि पता नहि, से हुनकर छनि। केना भऽ गेलै? एन I ए हुनका पर किया नहि जाइ छनि? आइसँ बेसी सम्पत्ति हुनका केना भऽ गेलनि? आइसँ बेसी सम्पत्ति हुनका केना भऽ गेलनि? कहू, कतऽसँ लुटलखिन? अहाँ बता दिअ जे ललित यादवके एकटा अगर बोर्ड अगर भेट जाय अहाँके राज्य पंचायतमे, ठीक छै, एकटा बोर्ड भेट जाय जे ई 2 लाख रुपैआके काज केलखिन, ठीक छै, तऽ हमसब हुनके वोट देबै। लेकिन 6 बेरसँ जे लोक हुनका चुनलकनि हन, से तऽ केवल मुँह देख कऽ नहि चुनने हेतै। ऑप्शन नहि रहै, ऑप्शन नहि रहै। एहि बेर ऑप्शन भेटलै, ईश्वर मंडल भेटलै। ईश्वर के असीम अनुकंपासँ ईश्वर मंडल भेटलखिन, ईश्वर मंडल जितथिन। राजेश कुमार मंडल, उप ईश्वर मंडल, तीर छाप 2 नंबर पर बटन दब्बेटा करते पूरा मास के, पूरा मास सोचि लेने छियै, सब गोटा ठानि लेने छियै। हमही किया पूरा मास सोचने छियै, हम हमरा कहलासँ की हेतै? चाचा जी अहाँके? हमर नाम छी बी एन ठाकुर उर्फ गोपाल। केना देखै छियै एहि बेर विधानसभा चुनाव? आब समय आबि गेल छै, आब जे छै से बहुत 6 तारीखके वोटिंगो छै। अहाँ सब केना देखै छियै, अहाँ सबके क्षेत्रके की केना विकास भेलैए पछिला 30 सालसँ विधायक जी छथि, हुनकर पूरा ई कार्यकालके केना देखै छियै अहाँ सब? विधायक जीके पर्टिकुलर कोनो योगदान नहि छनि। ई जे छै से अहाँके जे केन्द्रके द्वारा जे देल गेल छै ताहिसँ जे छै से जे किछु काज भेलैए, एहिमे हम विधायकके पर्टिकुलर जे छै से कोनो काज नहि देखै छियै। खास कऽ कऽ ई सामूहिक काज जे छै, सामूहिक काज जेना भेलै रोड भेलै, जेना बिजली भेलै, जेना कोनो इसकुलके शिक्षा भेलै, इसकुलके भवन निर्माण भेलै, एहि सब पर तऽ हुनकर हम कोनो जे छै से कहियो जे छै से नहि देखलियनि। कहि रहल छी से ताहि पर जे छै से हम कोनोटा जे छै से एकटा जे छै से कार्य नहि देखलियनि जाहिसँ जनसमूहके फायदा हेतै। तऽ ककरो व्यक्ति विशेष, ककरो व्यक्ति विशेष अहाँ कार्य जे करबै तऽ ओहिसँ जे छै से जनताके तऽ लाभ नहि हेतै। कोनो पर्टिकुलर व्यक्तिके अहाँ जे छै से फायदा दऽ रहल छियै, ताहिसँ तऽ जनसमूहके नहि कोनो फायदा हेतै। अच्छा, एकटा चीज हम पूछऽ चाहब जे मानि लिअ जेना बिहारमे लालू जीके, माननीय लालू जीके जे कार्यकाल रहलनि, तऽ हुनकर कार्यकाल एकटा जंगलके राजके नामसँ विख्यात भऽ गेलै। जंगल लोक सब कहै छथि जे मानि लिअ लूट घसोट मारपीट बलात्कार हर चीज होइत रहै। एकटा कार्यकाल एखन रहलैए नीतीश बाबूके कार्यकाल रहलै जे सुशासन बाबूके नामसँ प्रसिद्ध भऽ गेलैए। बिल्कुल। एहिमे हमसब विभिन्न जगह ग्राउंड जीरो पर मे जाइ छी और वास्तविक हमसब देखबो करै छी, चाहे ओ बिजली होय, सड़क होय, महिलाके शिक्षा होय, ई सब जे छै से प्रखर रूपसँ सामने निकलि के एलै। अहाँ सब एकरा केना देखै छी? बिल्कुल, बड़ी खुशी भऽ रहल अछि। हमसब जे ओ दिन देखने छियै लूट खसूट, तखन जे छै से दलित पर अत्याचार, ओ सब जे चीज देखने छियै से तऽ जे छै से बिल्कुल जे छै से बदलि गेलै। तऽ एक एहि चीजके देख कऽ जे छै से बड़ा खुशी भऽ रहल अछि। सङ्ग सङ्ग इहो देखल जाइ छलै जे इहो देखबाक चाही जे हमर बहिन बेटी ई जे इसकुल जाइ छल सेहो जे छै से जखन जाइ छल तऽ माय बापके जे छै से ध्यान राखऽ पड़ै छलै जे हमर पुनः बेटी वापस आयत कखन आयत, ओ रास्ता जोहैत रहै छलै। किन्तु आब जे छै से ओ डर नहि रहलै, निर्भीक भऽ कऽ बेचे हमर बहिन बेटी जे छै से इसकुल जाइए आ पुनः वापस अबैए, तऽ एकरा सुशासन नहि कहबै तऽ आओर की कहबै। लेकिन तेजस्वी यादव जी एखन माय बहिन योजना, माय बहिन सम्मान योजना लऽ कऽ एलथि यऽ, कहै छथि यदि हमर सरकार बनैया तऽ बेरोजगारीके देखैत ओ कहै छथि जे हर परिवारके जे छै, हर परिवारके एक एकटा के सरकारी नौकरी देल जेतै। अच्छा, ई तऽ वादा कऽ रहल छथिन ने, वादा कऽ रहल छथिन, वादा कतेक परसेंट सत्य हेतै से केना विश्वास करबै? एहिसँ चलि जाउ अहाँ जे छै से 10-15 साल पाछू चलि जाउ, 15 साल पाछू आ 15 सालक बाद एहि दुनू कार्यके अहाँ तुलना करियौ तऽ अपने फर्क आबि जायत। बहुत किछु वादा केलखिन लालूओ यादव, बड़ जे छै से वादा केलखिन, तिनके बेटा छथिन तेजस्वी यादव ने। लेकिन क्राइम तऽ एखनो जे छै से भऽ रहल छै। पटनामे जेना हॉस्पिटलके अंदर घुसि कऽ गोली मारि देल गेलै, क्राइम तऽ एहू प्रकारके आइ तकके इतिहासमे एहन नहि भेल रहै। परसेंटेज ऑफ क्राइम जे छै से देखियौ ने, परसेंट एकटा क्राइम भेलै या दूटा क्राइम भऽ रहल छै, क्राइम केकरा हेतै रोकल? 100% कोनो काज जे छै से नहि भऽ सकै छै। विशेषतः अहाँके क्राइम जे छै एहन चीज छै जे ओकरा पर कंट्रोल केनाइ, 100% कंट्रोल केनाइ बड़ा मुश्किल छै। तथापि नीतीश सरकार द्वारा ई प्रयास कयल गेल जे चीज छै से अथक प्रयास छै। हम एकरा एकरा हमसब एकरा जे छै से बड्ड किछु जे छै से सराहना करबै। जे की नाम भऽ गेल अहाँके? हमर राजेश चौधरी। केना देखै छियै एहि बेर चूँकि मुख्यमंत्री जी सेहो चुनेथिन एहि विधानसभा चुनावमे, अहाँके विधायक जी, अहाँ सब वोटो करबै, 30 सालसँ अहाँ सबके विधायक जी छथि, पूरा कार्यकालके अहाँ सब केना देख रहल छी? बहुत बढ़िआँ, बहुत सुन्दर। एहिसँ पहिले हमरा सबके ओतऽ जे उतरै छलहुँ पूर्णा मणिगाछी, अबैत घर अबैत डर होइत रहै छलए, कतेक हमर बहिनो लुटि गेला रास्तामे, बुझलियै? तऽ से सब आब किछु नहि छै, बड़ सुन्दर छै। आओर जहाँ तक रहलै जे ई जे तेजस्वी बाबू जे कहै छथिन जे घर घर नौकरी, ओते पाइ अनथिन कतऽ? बजट छनि ओतेक हुनकर? नहि छनि। आ एहिसँ पहिलैयो लोकोसभामे कहै छलखिन खटाखट खटाखट खटाखट, तऽ खटाखट भऽ गेलनि। तहिना इहो बेर सएह रहतनि, किछो नहि हेतनि। करैमे जमीन आसमानके अन्तर छै। हँ, 3 लाख किछु करोड़के बजट छै बिहारके, आ ई हिनकर जे छनि से घर घर नौकरीमे 9 लाख करोड़सँ ऊपरके बजट छै, ओ कतऽसँ अनथिन ओते? हमसब जे विभिन्न जगह जाइ छी तऽ ओहिठमा एकटा बात इहो सामने आबै छै जे शिक्षाके जे स्तर छै एखन वर्तमानमे सरकारी स्कूल सबमे, ओकर स्टैंडर्ड जे छै से गिर गेलैए प्राइवेट स्कूलके अपेक्षा। आ प्राइवेट स्कूलमे लूट घसोट बेसी भऽ रहल छै, एहि सब प्रकारके विभिन्न आरोप सब सेहो लागैत रहै छै। एहि पर जे छै से प्रयास करऽ पड़तनि, जे कोनो गवर्नमेंट एथिन तिनका जे छै से एहि पर जे छै से स्टेप लेबऽ पड़तनि, वा तऽ प्राइवेट संस्थानके बन्द करथि तखने जे छै से ई सब सुधार भऽ सकै छै, वा नहि तऽ समाजमे जे गणमान्य व्यक्ति छथि से एकटा कमिटी गठित करथि आ ओहिठाम जे छै से इसकुल पर जाकऽ एक एकटा मेम्बरके जाकऽ ओहिमे जे छै साप्ताहिक जे छै से विजिट हेबाक चाही। ओ विजिटमे देखियौ जे की कऽ रहलैए, ओकर एकटा कमिटी गठित हेबाक चाही। से हमरा सबके ग्रामीण स्तर पर करऽ पड़तै, किया तऽ गामक इसकुल छियै, गामक इसकुलके ग्रामीणे करबै ने, ओकरा जे छै से गठित कऽ कऽ जखन ओहिके निगरानी करबै तऽ अपने आप जे छै से ओहिके समस्या समाधान हेतै। हमर नाम भेल प्रकाश कुमार। की केना देखै छियै एहि बेर विधानसभा चुनावके? जे मणिगाछी ग्रामीणसँ एहि बेर हमसब बदलाव करै लए जा रहल छी, कियाकि विधायक जीके 30 सालके कार्यकाल हमसब देखलियनि। विधायक जीके जे 30 सालके कार्यकाल छलनि, जाहिमे कि खास कर मणिगाछी हेडक्वार्टर रहैत एतऽ हमरा सबके कोनो तरहक ओहि तरहक सुविधा नहि, किछो तरहक नहि। आइ एगो रोड बनल हुनके कार्यकर्ता द्वारा ई रोड निर्माण भेलै हन, मोटा मोटी 1.5 साल भेलै। ओ रोडके हाल अहाँ देखियौ, बुझलियै? हुनकासँ हमरा सबके कोनो ओहि तरहके हेडक्वार्टरके जे हेबाक चाही सुख सुविधा से हमरा सबके आइ तक नहि भेटल हँ। हमसब हरेक सुख सुविधासँ वञ्चित छी। ब्लॉकमे जाउ, कखनो किछु टिरका देत, कोनो काज लऽ कऽ जाउ, आ जाइए कल आइए, कोनो तरहक ओहि तरहक हमरा सबके सुविधा नहि भेट रहल यऽ। हेडक्वार्टरमे रहैत भारवैया हुनकर जे अथी सब छै हुनका सबके पूर्ण अथी भेटै छै, लेकिन हमरा सबके कोनो एहि तरह सुविधासँ वञ्चित छी। ताहि दुआरे एहि बेर हमसब सोचलहुँ हन जे बदलाव कयल जाय। तऽ एहिठमा जतेक आदमी छियै सब गोटा चाहै छियै बदलावे करैके। तीर छाप जिंदाबाद। सब चाहि रहल छियै? अहूँ सब सब कोइ जिंदाबाद सब कोइ बदलेनाइ जिंदाबाद जिंदाबाद। देखियौ एखन हमसब मनीगाछी मनीगाछी प्रखंड के राजे गाम अंतर्गत रेलवे गुमती के बगल में छी और रेलवे गुमती के बगल में 44 नंबर गुमती छै, 44 नंबर गुमती लग में छी। एहिठमा बगल में सरकारी स्कूल छै, फाटक छै, रास्ता छै, एक तरफ बाजार जाय के रास्ता छै और एक तरफ मुख्य सड़क तरफ बस्ती के तरफ जाय के रास्ता छै और तही जगह पर में हमसब मौजूद छी। हमरा सबके अगल बगल चारू कात अहाँके आदमी देखाइत हेता, लेकिन कमाल के बात ई छै जे एहि जगह पर में जतेक आदमी छथि सब एकेटा के बात कहै छै जे हमसब बदलाव चाहै छी। बदलाव पुछलियनि जे किया बदलाव चाहै छियै, चूँकि 30 साल 3 दशक बहुत माने एहिठमा बहुत एहन आदमी छथि जे हम अपनो बात कहै छी जे हमर 30 वर्ष उम्र नहि भेल हन ततेक दिनसँ एहिठामका जे वर्तमान विधायक जी छथि माननीय आदरणीय श्री ललित यादव जी, ओ एहिठामके विधायक रहल छथिन 30 सालसँ। मुदा तथापि जे छै से एहिठामका आदमी सब जे हमरा सबके गिनेला हन, बहुत रास बात गिनेला हन, ओ वास्तवमे जे छै से सोचै लायक ओ पॉइंट सब छै, ओ जे पॉइंट सब कहला यऽ। नाम यहाँ सब? हमर नाम अहाँके विक्रम चौधरी भेल। अहाँ सब की चाहै छियै एहिबेर दरभंगा ग्रामीण में? देखियौ हमसब बदलाव चाहै छियै एहिबेर। बदलाव चाहैके कारण अहाँके मुख्य रूपसँ ई छै कि मानि लिअ 30 सालसँ निरंतर ई विधायक छथिन ग्रामीणके ललित यादव जी। अहाँ मानि लिअ एक बेरमे अहाँ नहि किछु बुझै छलियै, अहाँ बुझलियै, दोसर बेरमे व्यवस्था बुझि गेलियै, तेसरे बेरमे काज कऽ दैतियै। अहाँ किछु नहि, अहाँ मिथिला हाई स्कूल बलौरके नाम जनैत हेबै। हाँ, जनै छी। आइ अहाँ ओतुका बच्चा सब पूछि लेबै, एक एकटा विजिट करब कहियो स्कूल। अहाँके हम निवेदन करै छी अहाँ एक बेर विजिट करब कि ओतुका व्यवस्था की छै। विधायक जी एक बेर जाकऽ ओतुका हाल चाल नहि लै छथिन बच्चा सब, हुनका सबके जे शौचालय लए जाय पड़ै छै ने सरकार, ओ शौचालयके व्यवस्था तक नहि छै। जर्जर स्थितिमे शौचालय छै एकदम अहाँके, ओहिमे ताला लटकल रहै छै। लाइब्रेरी तऽ छै नामके लेल, मुदा लाइब्रेरी जेहन कोनो व्यवस्था स्टूडेंटके नहि भेटै छै। ओकर बाद अहाँके ई तऽ भऽ गेल मिथिला हाई स्कूल जे अहाँके सब जनैत हेथिन मिथिला हाई स्कूल बलौर। ओकर बाद अहाँ सड़क लऽ लिअ, नाला लऽ लिअ, आ ओते तऽ जाय दियौ, काजक बात तऽ बादक भेल। विधायक जी बस जे गिनल चुनल हुनकर कार्यकर्ता छनि हुनकासँ हाल समाचार 5 दिनमे नहि 1 दिनमे 5 बेर लै छथिन, मुदा जे जनता मालिक छै ओकर बात नहि सुनै छथिन, हुनकासँ बात नहि करै छथिन। एखन अहाँके चुनावी दौर चलि रहल छै। काल्हि खुना ललित यादव जीके रैली एहि दऽ कऽ गुजरलै, मुदा रोड पर गाड़ी पर नहि, रोड पर नहि उतरलखिन, गाड़िए पर से हुनका बुझाइ छनि जे हम बहुत बड़का नेता छी, हाथ हिला कऽ चलि देलखिन। एकटा आदमीसँ पर्सनली भेंट कऽ कऽ नहि पुछलखिन कार्यकर्ताके छोड़ि कऽ जे यौ ई 5 सालमे हमरासँ किछु गलती भेलै या 30 साल भऽ गेल हमर टोटल कार्यकालके, हमरासँ जे कोनो गलती भेल तऽ हमरा बताउ हम की सुधार करियै। एतऽ तऽ अहाँके कार्यकर्ता रूपके खाली ओ देख रहल छथिन, अपन पब्लिकके किछु नहि पूछि रहल छथिन। अरे अहाँ 1-2 साल पहिले अबितहुँ आओर पुछितहुँ जे यौ की काज करियै, कोन मुद्दा पर काज करियै, विषय की अछि, अहाँके दिक्कत की अछि। जनप्रतिनिधि होइ कथी लए छै? इएह सब चीज लए ने होइ छै यौ कि जनमानसके कोनो दिक्कत नहि होइ। मुदा आइ तक अहाँ आबिकऽ रूबरू नहि भेलियै। अहाँ कमसँ कम महीनामे एक बेर अपन कैंप लगैतियै, पब्लिकके पुछतियै कि अहाँके की दिक्कत अछि, अहाँ नहि केलियै। अहाँ 6 महीनामे एक बेर लगैतियै, अहाँ नहि केलियै। तऽ ई सब चलते जे छै से बदलाव किया नहि चाहिए। आइ हम बतबै छी जे हमर सबके ग्रामीण दरभंगामे। अच्छा अहाँ पहिले ई कहू अहाँ करै की छियै? चूँकि अहाँ जे बाजै छियै से मतलब भाषण जकाँ जे छै से बड़ी सुन्दर बाजि रहल छी, अहाँ की करै छियै से कहू। देखियौ हम मुख्य रूपसँ जे छै से अहाँके एगो छात्र एगो व्यवसायसँ जुड़लहुँ हन एखन, तऽ हम अहाँके दोकान चलबै छी, बुझलियै। राजनीतिसँ इंटरेस्ट राखै छी? राजनीतिसँ हम इंटरेस्ट राखै छी। तकर कारण ई छै कि हम अहाँके पिताजी हमर पंचायत चुनावमे सेहो लड़ैत रहलथि हन आ हम ओनाहितो अहाँके राजनीतिसँ कनि एक्टिव रहलहुँ। चूँकि एहि दुआरे किएकि अगर विद्यार्थी आओर जे युवा छै ओ अगर एहि चीजमे इंटरेस्ट नहि लेतै तऽ सेहो कतहु ने कतहुसँ पूर्णतः सही नहि छै। किएकि ने किछु ने किछु अहाँके इंटरेस्ट लेबऽ पड़तै। एहि दुआरे इंटरेस्ट लेबऽ पड़तै किएकि भविष्य तऽ आब हमही सब छियै ने यौ, तऽ भविष्य जहन हमसब छियै तऽ हमसब अपन चिन्ता नहि करबै तऽ के करतै? सही बात छै, युवाए जे छै से भविष्यके बदलि सकैए। खान सर के एकटा डायलॉग छै, जिस ओर जवानी चलती है उस ओर जमाना चलता है। तऽ वएह लऽ कऽ हम कहि रहल छी कि एते लम्बा कार्यशाल एगो काल कहियौ। अच्छा मतलब एतेक आदमी के बीच में एको आदमी एहन गोटा नहीं छथिन जे ललित यादव के समर्थन करे वाला हेथिन? एतऽ अहाँके केओ नहि भेटता। हेडक्वार्टर के साफ वंचित कऽ के रखने छथिन। हमसब हुनका खाली चुनाव टाइम में देखै छियनि जे हमर सबके ई विधायक छथि, अन्यथा हुनका हमसब कतहु नहि देखै छियनि। ओ एबो करता तऽ जे हुनकर मुख्य कार्यकर्ता छै हुनका दलान पर बैसथिन और ओतऽ ओतहिएसँ अपन हाल समाचार लेलै। जेना पहिले नहि जागीर होइ छलै रे फलामाके कहि दियनि पूरा देख लै लए, सएह वला छै। हुनकर कार्यकर्ता कहि रे भाइ देख ले, कार्यकर्ता अपन पेट भरतै कि दोसरके देखतै? कोनो तरहक समस्या लऽ कऽ जे हँ ठीक छै विधायक जीके हम कहि दै छी, लेकिन विधायक जीके कहै छथिन कि नहि कहै छथिन तऽ ओ नहि पता हमरा सबके। आश्वासन कर हँ विधायक जीके कहै छियै। कतेक जगह हमसब जाइ छी तऽ विधायक जी पर मे बहुत आरोपो लागै छनि, से मतलब भयंकर भयंकर। एकटा एक जगह राघोपुरमे हमसब गेल रही तऽ एक जगह एकटा व्यक्ति कहै छलथि पेशाब करैवला, नाखून घीचैवला। की घटना छै ई? हुनकर शायद ड्राइवर छलखिन, कोनो साफी छलखिन, ओ गाड़ी हल्का टच कतौ कऽ गेल छलै, ताहि क्रममे ओकर नाखूनके, हाथके नाखून दसो घीच गेलै, जकर अहाँके कतौ अहाँ इंटरनली पता कऽ सकै छै जे साफी समाज हुनका, धोबी समाज जकरा हम अहाँ कहै छियै, हुनका वोट नहि करै छनि। ओहि चीजसँ बहुत धोबी समाज हुनकासँ खपा छनि आ इंटरनली अहाँ पता कऽ सकै छियै जे नाखूनवला जे काण्ड छै। बहुतो तरहके एहन काण्ड छै जे आए दिन अहाँ सुनिते हेबै हमरा सबसँ बेहतर। लेकिन हुनकर कार्यकालसँ हमसब बिल्कुल नाखुश छी। एहिबेर चाहै छी जे किछु बदलाव होइ, जे आबैवला जेनरेशन ई नहि कहै जे हमर पिताजी जे देखलथि, हमर पिताजी सब हुनके देखलकनि, हमसब देख रहल छी हुनके। हमसब आब चाहि रहल छी जे हमर सबके बाद जे जेनरेशन आबै से हुनका नहि देखे, किछु एहनके देखे जे दू काज करथिन धरातल पर। बहुते एहन विधायक बिहारमे छथिन जिनकर काजके नामसँ ओ जानल जाइ छथिन, लेकिन हमसब हिनकर सबके कोनो काज नहि देख रहल छियनि। किछु आदमी छथि। की नाम यऽ चाचा जी अहाँके? हमर नाम छेदी पासवान भेलै। आ केना देखै छियै एहिबेर अहाँ सब, अहाँ सबके वोट जे छै से झुकाव केम्हर रहतै एहिबेर? खम्हर तीर छाप। तीरे छाप? हँ। मतलब जतेक आदमी भेटलहुँ हन एहिठमा सब तीरे छाप। हँ, तीर छाप, तीर छाप। ओ जंगल राज के क्यों नहीं वोट देने? तीर छाप जिंदाबाद। ओ तीरे छाप। की नाम भऽ गेल अहाँके? मेरा फरहान हुआ। किया तीर छाप किया? किया कि वो बहुत अच्छा काम करते आए हैं और आगे भी करेंगे, हमको जागरूक लग रहा है जैसा कि। लेकिन अहाँ सबके, अहीं सबके जे छै से बिरादरी के लोग कहियन जे वक्फ बोर्ड संशोधन के मामला पर में छै से खिलाफो रहे छै। 10 गो में 5 गो होता है खराब, उसको हम समझाएंगे, उसको अच्छा से करेंगे, उसको अपने रास्ता पे लाएंगे, समझे? लेकिन हम लोग तार तीर छाप जिंदाबाद, समझे? चाहे मर मिटेंगे उसके लिए, जान प्राण सब दे देंगे पूरा पूरा। अथी बना हम लोग लिया। पटना से आए हैं, समझे? इसी कार्यक्रम के यहाँ पे, समझे, विधायक लोग बुलाए हैं काम प्रतिरोध के लिए। हम लोग अभी ड्यूटी से खाली है, फिर नाइट ड्यूटी हम लोग का होगा, समझे? रात में फिर हम लोग लगे रहेंगे अपने काम पे। काम में? जी। काम करते हैं। एकदम पूरा। पटना में क्या करते थे? पटना में हम अभी स्टडी करते थे। 12th complete हुआ है। हाँ, 12th complete हुआ है, अभी ग्रेजुएशन करना है, उसके बाद आगे बहुत सोच है। अच्छी बात है, आपका विचार है, आप जो भी चाहे वो आपका विचार है। लेकिन नीतीश बाबू से आपके अति सबका लोग क्यों खफा रहते हैं? होता है, अब क्या करें? आप बोले ना हम आपको, 100 में से 10 को खराब रहेगा, उसको लाना हम लोग का जिम्मेदारी है, हम लोग का फर्ज है उसको सही रास्ता पर लाना। कोई होता है जो 4 गो भाई हैं हम, उसमें से एगो खराब हो गया, उसको छोड़ नहीं ना सकते हैं, उसको लेके चलना है, समझे? तो उसको लाने के लिए हम लोग मेहनत कर देंगे, दिन रात इकट्ठा कर देंगे उसको चलू, एखन लाएंगे। हमसब कहबे केलहुँ जे मनीगाछी प्रखंड के राजे टोल नाका एहिठमा जे छै से गुमती लगमे छी और गुमती लगमे एहिठमा बहुत आदमी सब छलथि। हिनका सब गोटे संग बातचीत केलहुँ जे एहिबेर विधानसभा चुनावके ई सब केना देखै छथि, एहिबेर हिनकर सबके विचार की छनि, आखिर एहिठाम के जे वर्तमान विधायक जी छलथि या हुनका से किया खफा छथि। सबटा विषय पर मे सब आदमी से हुनकर विचार लेलहुँ ये। तऽ ई वीडियो अहाँ सबके केहन लागल कमेंटमे अवश्य बतायब। संग संग एकटा आग्रह अहूँ सब गोटा से करब जे सब गोटा जे गोटा यूट्यूब के माध्यम से देख रहल छी से चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ और जे गोटा फेसबुक के माध्यम से देख रहल छी ओ पेज के फॉलो कऽ लिअ, ताकि अहाँ सबके सब्सक्राइब और फॉलो से हमरो सबके हिम्मत बनै छै और हमहूँ सब दो टूक भऽ कऽ सामने वाला से सवाल पूछै छी। अहीँके संग आब आज्ञा दिअ। जय मिथिला, जय हिन्द।